आज बासोपट्टी प्रखंड के पोलो मैदान में मुकेश सहनी वीआईपी के सुप्रीमो और जो है सो तेजस्वी यादव आए थे, लेकिन महिला कार्यकर्ता से लेके और पुरुष तक किसी को भी बैठने का व्यवस्था नहीं किया गया। काफ़ी मशक्कत में धूप से, भले वो जिला से आई हुई कार्यकर्ता हो या लोकल बॉडी में हो, प्लस झंझारपुर मधेपुर से आए हो, लेकिन जहां दर्शकों की संख्या हज़ारों में होनी थी वो सैकड़ों में थे। दर्शक दीघा लगभग आधे से खाली हो, लेकिन हेलीकॉप्टर की आवाज़ पे जैसे ही हेलीकॉप्टर आए तो जो है सो तो जैसे वीआईपी के सुप्रीमो मुकेश सहनी और तेजस्वी यादव तब फिर खूब कुछ ये भीड़ इस चीज़ का संकेत दिखाता है कि लोग इस बार भले जिसके पक्ष में करें, वीआईपी का अपाची तेजस्वी यादव या फिर आरजेडी या फिर जो है सुमन महासेठ के वीआईपी कैंडिडेट या फिर गुलाब यादव, क्या फैक्टर है वो तो आने वाला दिन बताएगा। लेकिन आज बासोपट्टी के कबार से आरजेडी के सुप्रीमो इस भीड़ से खुश नहीं दिखे और ना ही महिला कार्यकर्ता किसी, क्योंकि वहाँ पे जो है सो उन लोगों के लिए ना तो पीने पानी का पीने की व्यवस्था किया था, ना तो चेयर तक। यहाँ तक कि महिला कार्यकर्ताओं को जो जिला से गई थी उनको नीचे में बिठाया गया और साथ साथ धूप में तो कोई न टेंट का व्यवस्था किया गया था। खुद प्रभारी और मीडिया प्रभारी लोग जो है सो खुद खरीद खरीद के पानी के बोतल ला रहे थे। धन्यवाद। आप देखिए तेजस्वी यादव का कुछ बैठ और सुमन महासेठ का, मुकेश सहनी का। सब गोटा के नमस्कार हो, नाम गोर लगै छी। जय मिथिला, जय परिवार, जय समाज। जेना कि पूर्णिया के बाद जे हम सब कहै छी जे कोनो भी हॉट सीट छै ओ झंझारपुर के लोकेशन छै। ई जे लोकेशन है हमरा सबके बासोपट्टी के लोकेशन छै आ बासोपट्टी एहि दुआरे फेमस छै कि अगिला त्रिकोणीय मुकाबला अहाँके पूर्णिया के होय वाला छै, पूर्णिया के संगे संगे झंझारपुर के होय वाला छै। सुमन महासेठ, गुलाब यादव, रामप्रीत मंडल, त्रिकोणीय मुकाबला छै। अगिला 7 तारीख के तेसर चरण में एहिठमा जे छै से इलेक्शन हेतै और इलेक्शन के संगे संगे छै से मतदाता मालिक के कटी से त्रिकोणीय मुकाबला छै। रामप्रीत मंडल, गुलाब यादव, रामप्रीत मंडल। जेना पूर्णिया के जनता, पूर्णिया के जे छै भारी 62% वोट के संगे जे छै से भेलै, तेसर चरण के ई लोकेशन छै अहाँके बासोपट्टी के। एहिठमा जे छै से मुकेश सहनी प्रत्याशी यादव के प्रोग्राम। पूर्णिया के बाद जे हमसब हरेक वीडियो में कहै छी, पूर्णिया के बाद जे कोनो त्रिकोणीय मुकाबला होय वाला छै, रामप्रीत मंडल, सुमन महासेठ वीआईपी प्लस अहाँके बहुजन समाज पार्टी से गुलाब यादव के त्रिकोणीय मुकाबला। आबै वाला इलेक्शन 7 तारीख के छै, काउंटिंग 4 जून के छै, लेकिन ई मंच तैयार छै अहाँके तेजस्वी यादव जी के आगमन के। बहुत सारा कुछ नवयुवक से हमसब बात करै छी। आखिर नवयुवक के बासोपट्टी प्रखंड के, खजौली के बहुत सारा महिला ब्रिगेड सब आयल छथिन। आबै वाला समय, आबै वाला दिन झंझारपुर के संगे संगे छै मधुबनी के लिए काफी फेमस छै। जय मिथिला। अहाँ देखैत रहू मन की बात मनीषा मिथिला समाचार के एपिसोड में 445 रहा। एहिठमा बासोपट्टी प्रखंड के अंतर्गत झंझारपुर लोकसभा के यहाँ के क्षेत्र और भी किछु हमसब जनता वगैरह से बात करै छी कि हाँ, काफी क्राउड लीलो होइ छै। आओ, किछु जनता से बात। हाँ, एलिए है किया? सम्मानित अध्यक्ष जी, के आबै छै? इस चुनावी सभा में तेजस्वी यादव। मंच पर तेजस्वी यादव। उपस्थित की लगैया, महागठबंधन, गुलाब यादव, रामप्रीत मंडल? पूर्व सांसद बहुत अच्छा लगैया। आदरणीय श्री सुरेंद्र प्रसाद यादव जी, एज ए युवा चेहरा की लगैया अहाँके सबसे बेहतरीन प्रधानमंत्री के आवाज बिहार छै? सरकार के लालू के पूर्व बेटा। मंत्री तेजस्वी यादव। श्री समीर कुमार प्रधानमंत्री, जी, प्रधानमंत्री नीतीश कुमार के मंच बनाओ। पर उपस्थित नीतीश कुमार। हाँ। राष्ट्रीय जनता दल के पूर्व हटाओ ना। जिला अध्यक्ष लालू बेटा के दियो तेजस्वी बड़े यादव के। भाई राहुल जेपी के राहुल विधायक प्रधानमंत्री तेजस्वी में राहुल मंच पर उपस्थित राष्ट्रीय जनता दल राहुल गांधी की है? हाँ। किया? अच्छा का आदमी काम करेगा, अच्छा आदमी है। मंच पर और तो उपस्थित पलटू राम है, पूर्व पलट जाता है एमएलसी तुरंत में। प्रत्याशी खुटौना के प्रखंड प्रमुख श्री और लोग से बात करै छी। कतऽ से छियै सर? देवधा से छी। बढ़िया है। प्रदीप ऊपर से प्रभाकर जी, ऊपर से हेलीकॉप्टर हेतै, नीचा में हेलमेट छै। महिला सेल के जिला केना अध्यक्ष सब की लगैया? कुमारी हम सब जी, हरेक वीडियो में कहै छियै, पूर्णिया के बाद यदि कोनो भी हॉट सीट छै तऽ झंझारपुर छै बिहार में। सारे राष्ट्रीय त्रिकोणीय जनता मुकाबला हो दल के रामप्रीत नेता मंडल, गुलाब यादव, एवं सुमन महासेठ। कार्यकर्तागण। तऽ की लगे, तीनू में से के कता नेता बनतै? हम सब सुमन महासेठ आप लोग उपस्थित हैं। ई महागठबंधन के अपने उम्मीदवार प्रिय छै। नेता एहि लऽ कऽ पूरा सुमन महासेठ जी के सपोर्ट भऽ रहल छै। जी को खास सुनने करके के हमर लिए। तेजस्वी यादव जी, ये युवा के नेता छै अहाँके। उ जे मात्र 17 महीना के सरकार में 2 से 2.5 लाख नौकरी देबऽ के काज केलकै, जे नरेंद्र मोदी कहि कऽ गेल रहै कि हम अहाँके 2 करोड़ नौकरी देब, लेकिन एको करोड़ के 1 लाख रुपया नौकरी नहि देबऽ के लेल सक्षम भेलै। एहि लऽ कऽ हम जते नौजवान छी अहाँके, सब कोटा मिल कऽ महागठबंधन के उम्मीदवार सुमन महासेठ जी के हमसब सपोर्ट करे आयल छी। तऽ की लगैया मोदी लहर के के लहर में सुमन महासेठ बीजेपी में एमएलसी रहती, राताराती वीआईपी में आबि गेलखिन, तऽ ई कैडर फैक्टर नहि पकड़तै? कोई फैक्टर नहीं पड़तै, नेता के कोई फैक्टर नहीं पड़ि सकै छै। अहाँके नेता छै, हम अहाँ हमर अभी जे काज छै, हम अपन काज कऽ के उनका देबै। ईमानदारी उनका साथ छै। जेना महागठबंधन के साथ इनका टिकट मिलिए, अगर वो अपन ईमानदारी बचा के रखलक पार्टी में, फिर अगला साल ओकरा हमसब सपोर्ट करे के बात करबै। वहीं दूसरी तरफ की सर, छियै अहाँ? हम देवधा से छियै सर, देवधा जयनगर से। देवधा जयनगर। तऽ की लगैया Jaynagar Bansopatti Harlakhi as a DM साहब बॉर्डर एरिया छै, तऽ अहाँके सांसद से केहन चाहै छी? हमर सब रामप्रीत, एगो बात कहू, रामप्रीत मंडल के आइ तक देखलियै हँ? रामप्रीति मंडल के तऽ अभी तक एगो धोतियो नहीं हम सब चिन्हलियै, कैसन धोती पहन के आ कुर्ता पहन के आवे। परसू खना राजनगर में कहलखिन जे झंझारपुर में एम्स बनि गेलै। हाँ। एम्स बनि गेलै। आब सुन लिया, एहि बेर जे गठबंधन में आयल छै कैंडिडेट सुमन महासेठ, हुनका हम सब वोट दे के आगे बढ़ेबै। एहि बेर मंडल जी जीरो में चलि जायत, कतौ नहीं रहत। एहि बेर मंडल जी बस उड़ि गेल हवा में। एहिसँ पहिने कहलियनि तऽ कहलखिन लोग जाइ छै महीष चरबै लए, जनता के हम जाइ छी भेंट करै लए। आब सुनियौ, ई अपना मुंह से कहलकै या मंडल जी कि हम गांव में जाइ छियै लेकिन जनता नहीं मिली, भैंस चराबे चल जाइए। ई गांव में अपने अभी भैंस चराबा आ गौआ चल जाइए बाद में भैंस चराबा। तकर बाद कहलियै मीटिंग रहे मधुबनी में, सर 5 साल में विकास बताओ, तऽ कहै छी मीडिया के चश्मा उतर के विकास देखियौ। एगो गांव में कहियो थूक फेंके आबे नहीं कैली तो उ विकास की करते? हम सब एक बेर एगो बीमारी के लेके फोन कैलिए, ओ मंडल जी अहाँ कहाँ छी, हमर जयनगर देवदा से एगो मरीज गेल हबे, हुनका अहाँ जाके एडमिट करा दियौ एम्स में। नहीं गेले या नहीं चिट्ठी लिख के देलकै, तेना हम मानिए हुनका। की लगे वीआईपी का गुलाब यादव? नहीं नहीं नहीं, गुलाब यादव तऽ गर्दन काटे वाला लोग छै, गर्दन काट के गिरा देते। तै हम सब सुमन महासेठ के एक एक वोट देबै आ दिएबै आ दिया के आगे बढ़ेबै। महागठबंधन वर्सेस एनडीए। जी जी जी, दोनों जी जी, हमर सबके जे समर्थक में पार्टी छै हुनका भी स्वागत करै छियै आ खास कऽ के तेजस्वी यादव के स्वागत करै छी, जनता के स्वागत करै छी कि एहि बीच में आयल छै। आप लोगों से निवेदन है कि आप कहबे केलहुँ एहिठमा ई कहै छी आग्रह करते हैं पार्टी जयनगर के पॉलिटिक्स सिगरा गांव के रहने वाले युवा श्री चेहरा से अशोक हमसब सिंह बात जी, करे के कोशिश करै छी। की श्री सर, अशोक सिंह जी, सुमन महासेठ, गुलाब यादव, रामप्रीत मंडल, केकरा ककरो देखलियै अहाँ? श्री अशोक सिंह जी जयनगर के रहने वाले, हम आग्रह करते अपन हैं कि आवे और चंद मिनट में अपनी बात को वर्तमान रखें। सांसद रामप्रीत मंडल के आइ तक देखलियै हँ? नहीं, केकरो नहीं। तऽ की लगैया रामप्रीत मंडल वर्सेस सुमन महासेठ प्लस गुलाब यादव? आदरणीय मंच पर उपस्थित सुमन महासेठ। हमारे जितने सुमन भी महासेठ। हाँ। बुद्धिस्ट जी सर। प्रकोष्ठ हाँ, के सुमन महासेठ। गणमान्य नेतागण है, उन सबको कतऽ से छियै? हम हतापुर के छियै। सांसद के आइ तक 5 साल में देखलियै हँ? कहलियै कहियो ना। ओकरा हुनका पूछै छियै तऽ कहै छी हम जाइ छियै भेंट लोग जाइ छै महीष चरबै लए। अयबे नहीं करी तब की पूछबै हुनका? आ कहलियै विकास बताओ, 4 गो विकास करब, लोकक चश्मा उतार के देखियौ विकास भए रहल छै। एको गो विकास आ ना। परसू कहलखिन स्टेज पर जा राजनगर में झंझारपुर में एम्स बनि गेलै। ओ झूठ बोलै है, वो कुछ नहीं। हमरा सबके परिवर्तन हो जाए, हो जाए, कल्याण हो जाए, बेरोजगारी दूर हो जाए। हम नहीं पढ़ल लिखल छी, हमर बेटा भतीजा गौवा घरवा पढ़ल लिखल है, ओ ओकरा नौकरी करे, ओहिसँ हम बहुत खुश छी। बुझलियै ने? ये लड़ाई हमारे आरक्षण को महागठबंधन लेकर है। सुमन महासेठ वर्सेस रामप्रीत मंडल। 2 करोड़ रोजगार की गुलाब यादव डिस्टर्ब नहीं कर रहा। नहीं, सुमन महासेठ। गुलाब यादव डिस्टर्ब नहीं कर रहा। नहीं नहीं, कुछ फर्क नहीं हमको पड़ेगा उनसे, नहीं कुछ फर्क नहीं ये पड़ेगा। महंगाई के लिए है, ये 24 की लड़ाई। और अगर जी मैं सर, ओबीसी लाल हरियरका गमछा पहिने छियै। लोग राजद के रामप्रीत मंडल के देखलियै हँ? 5 साल में एको बार नहीं है। कहलखिन झंझारपुर में एम्स बनि, परसू खना पूछलियनि तऽ कहलखिन झंझारपुर में एम्स बनि गेलै। हुनको तो पहले इलाज करा लियो। हम जाइ छियै जनता जनता से भेंट के, जनता जाइ छै महीष चरबै लए। पहले ओकरा इलाज करा लियो ओकरा अपने मैक्सिमम किलोमीटर बाद हम सब करा लेब इलाज जाकर। जिन्होंने कहा कि नफरत के रामप्रीत मंडल, सुमन महासेठ, सुमन महासेठ प्लस गुलाब यादव के सुमन महासेठ। सुमन महासेठ। एक तरफ हमारे देख सकै छियै। 2014 के बाद रोजगार रोजगार चाहिए, हम स्टूडेंट हैं, हमें हाँ, तऽ अहाँके सांसद केहन चाही? हमारे जे रोजगार दे वहन चाहिए, पढ़ल लिखल ले चाहिए। हवे आबि गेलै सांसद साहब पाछू आ सेठ जी आबि गेलै। हँ, तऽ कहबे केलहुँ तुरंत मुकल छै। आब अगिला वाला सप्ताह, अगिला वाला महीना काफी मायने रखै छै। सुमन महासेठ के आगमन छै वर्तमान में। मिथिला समाचार के टीम पुष्टि करैया जे होइवला छै, लेकिन ई जे प्रत्याशी छथि प्रत्याशी छै गुलाब यादव वर्सेस सुमन कुमार महासेठ प्लस रामप्रीत मंडल। ई त्रिकोणीय मुकाबला होला छै। ओ तऽ आगे वाला समय तय करत, आवे वाला समय तय करत वर्तमान में की हेतै नहि हेतै। धन्यवाद सब गोटा के। फेर फेर अहाँके अबै छी, अहाँके डिप्टी सीएम तेजस्वी यादव, फेर हमसब किछु बात। धन्यवाद। जय मिथिला, जय परिवार। आप लोगों से निवेदन करूंगा।